नमस्कार, अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन दिल्लीक दादादेव मंदिरसँ और जाहिठाम एकटा भव्य कलश यात्रा अपने लोकनि देख रहल छियै। पोरका साल सेहो प्रायः किछु एहने दृश्य अपने लोकनि के देखेने रही और आश्विन शुक्ल प्रतिपदा तिथि अर्थात आइ मैयाक कलश स्थापना छनि और 10 दिन तक वातावरण जे छै से पूरा रमणीय रहतै, भक्तिमय रहतै और निश्चित रूपसँ जे हमरा सब पलायनक दंश झेल रहल छी, अर्थात मिथिलासँ बाहर हमरा सब जे रहबा पर या नौकरी करबा पर या अपन जीवन यापन करबा पर जे मजबूर छी, तऽ तकर एकटा भव्य रूप हमरा सब एहिठाम देख सकै छियै जे कतेक संख्यामे ई दिल्लीक एकटा जगह छै दादादेव मेला ग्राउंड और प्रायः कतेको वर्षसँ जे छै से एहिठाम दुर्गा पूजा होइत आबि रहलैक अछि। एहन एहन बहुत रास जगह छै दिल्लीमे, सिर्फ दादादेव मेला ग्राउंड टा नहि, एकरा अलावे विपिन गार्डनमे सेहो बड़ा भव्य आयोजन होइ छै। तकरा बाद हमसब जँ नांगलोई दिस चली तऽ लगभग ओहो ठाम 29-30 सालसँ जे छै से दुर्गा पूजाके आयोजन भऽ रहल छै। तऽ कहबाक अभिप्राय ई जे हमरा सब जँ कतहु छी तऽ अपन सभ्यता संस्कृतिके अक्षुण्ण रखबाक लेल, ओकरा बचेबाक लेल जे छै से प्रवासी सतत रूपसँ लागल रहै छथि और तकर ई एकटा भव्य अपने सबके उदाहरण एहिठाम प्रस्तुत भऽ रहल अछि। लगभग 550 से 575 के संख्यामे दिल्लीके एकटा कोणके ई गप हम कहि रहल छी, एकटा जगहक गप कहि रहल छी। एक रंग साड़ीमे, एक रंग कपड़ामे, अर्थात एक रंग साड़ीमे सभक माथ पर कलश और समस्त मैथिलानी जे छै से एहिठाम एकत्रित भऽ कऽ अपन उपस्थिति दर्ज करा रहल छथि, मैयाके आगू जे छै से अनुनय विनय कऽ रहल छथि और निश्चित रूपसँ कतेक मनोरम दृश्य छै एकरा शब्दमे शायद वर्णन नहि कयल जा सकैए। एहि दुआरे जे 550 600 भीड़ एक जगह पर एकत्रित भेनाइ और माथ पर कलश लऽ कऽ और मैयाके पंडाल दिस गेनाइ तऽ निश्चित रूपसँ जे छै से एकटा ई अनुपम छटा अपने सबके एहिठाम देखबाक भेटैत हैत। पोरका साल सेहो अपने सब जे छै से एकर दृश्य देख बड़ा आनन्दित भेल रही, बड़ा मनमोहित भेल रही और एहि वर्ष हमसब कोशिश करब जे मिथिला जे हमरा सब सभक यात्रा शुरू हैत ताहिसँ पूर्व दिल्लीमे हमसब यथा सम्भव बेसीसँ बेसी अलग अलग जगह पर जाकऽ मैयाके विभिन्न पूजाके हमसब अहाँ लोकनिक सोझाँ आनी और अपनहो सब जे छै से पुण्यक भागी बनी एकरा देख कऽ। कारण हमरा सब एक दिस तऽ बाहर बहरिया जेना भऽ गेल छी, मुदा दोसर दिस जखन एहन एहन समधानल चीज हमरा सबके भेटैत अछि तऽ निश्चित रूपसँ जे छै से ई लगैत अछि जे हमरा सब एखन हमरा सभक संस्कृति, हमरा सभक सभ्यता बाँचल अछि। चाहे जतहिए हमसब छी, जाहि रूपमे छी, मुदा हमरा सब अपना आपके, अपन संस्कृतिके, अपन धर्म कर्मके जिया कऽ बचा कऽ रखबामे सक्षम छी। निश्चित रूपसँ ई जे हुजूम छै ओ की मनोहरी छटा अपने लोकनिके देखबाक भेट रहल हैत। कतेक वर्णन कयल जाय दृश्यके, प्रायः कोनो शब्द जे छै से नहि देखा रहल अछि और निश्चित रूपसँ जे छै से अपने सब देख सकै छी जे कोन तरहें सम्पूर्ण सभक माथ पर एक रंग कलश और एक रंग कपड़ामे की सुन्दर एहिठामसँ दृश्य अपने लोकनिके देखबाक भेट रहल अछि। तऽ निश्चित रूपसँ हमरा सब गौरवान्वित होइ छी जखन एहन एहन दृश्य, एहन एहन छटा हमरा सबके देखबाक भेटैत अछि। येन कल्पन्तं मा अग्निश्च मा आपश्च मे दुश्च मे ओखाधायश्च मे कृष्ण पयाश्च मे कृष्णपचियाश्च मे ग्राम्याश्च मे ग्राश्च मे बीता मे बीतिश्च मे भूताञ्च मे भूतिश्च च मे चकिये न कल्पन्तं सुश्च मे वासतिश्च मे कर्म च मे शक्तश्च मे आ मे एमश्च म इतिया च मे घातश्च मे जगियेन कल्पन्तं मा अग्निश्च म इन्द्रश्च मे सोमश्च म इन्द्रश्च मे वीता म इन्द्रश्च मे सरस्वती च म इन्द्रश्च मे पूषा च म इन्द्रश्च मे च म इन्द्रश्च मे चगिय न कल्पन्तं म मित्रश्च म इन्द्रश्च मे वरुणश्च म इन्द्रश्च मे धाता च म इन्द्र त्वष्टा च म इन्द्रश्च मे च मे विश्वे बा इन्द्रश्च मे चगिये न कल्प च मे। एखन मनोज झा जी हमरा संगे छथि, पूजा समिति के कोषाध्यक्ष। मनोज बाबू, आयोजन जे छै एकर तैयारी कहियासँ शुरू कऽ दै छियै अहाँ सब? सबसे पहले ललित बाबू, हम पालम द्वारका दुर्गा पूजा समिति के तरफसँ अपनेके ई चैनल मिथिला मिररके बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहै छी जे हमर संस्थाके ई दोसर साल अपने एलियै हँ, ताहिके लेल हमर संस्था सदा आभारी रहत। अपनेके हमसब बड़े लाइक केलहुँ हँ आओर अपनेके एहिठाम आबिकऽ शूट कऽ रहल छियै। हमर संस्था पालम द्वारका दुर्गा पूजा समिति ई लगातार 17म साल दुर्गा पूजाके आयोजन कऽ रहल छथि, जाहिमे संस्थाके द्वारा आइ पहिल कलश स्थापनाके दिन 551 महिलाके द्वारा कलश यात्रामे निकलल गेल हँ, जे दादादेव मेला ग्राउंडसँ स्टार्ट भऽ कऽ दादादेव मन्दिरमे जल लैत आओर पूरा राजनगरके भ्रमण करैत पुनः दादादेव मन्दिरमे औत। तऽ चूँकि अपना सब प्रवासी भऽ गेल छी, सब गोटा गाँवसँ निकलि कऽ जीवन यापन जीविकोपार्जन करबाक लेल हमरा सब शहर धऽ लेलहुँ, मुदा बहुत जगह दुर्गा पूजा होइ छै बड़ा भव्यतासँ। जे छै से मैथिल समाज दिल्लीके विभिन्न कोणमे जे छै से अलग अलग जगह पर दुर्गा पूजा करै छथि, मुदा एतेक जनसंख्या जुटेबामे कोनो तरहक असोकर्ज, कोनो परेशानी भेलै? ई हम एतुका मिथिलाञ्चल आओर पूर्वाञ्चल समाजके बहुत बहुत आभारी रहबनि कि हमर संस्थाके एक एक कार्यकर्ताके द्वारा से पूरा पुरजोर लास्ट 3 महीनासँ से ई तैयारी कयल जा रहल अछि आओर जाहिमे एतुका पूर्वाञ्चल आओर मिथिलाञ्चलके तमाम परिवार से बहुत सहयोग करै छथिन आओर हमर संस्थाके मनोबल हर समय बढ़बैत रहै छथिन। ताहि दुआरे हमरा सबके ई कहियो कोनो दिक्कत नहि भेल आओर एतेक इकट्ठा करैमे से ई पूरा समाजके योगदान रहै छै। पालम दुर्गा पूजा समिति द्वारा आयोजित ई 17म दुर्गा पूजनोत्सव, शारदीय दुर्गा पूजनोत्सवमे हमरा सब एखन दादादेव मेला ग्राउंडमे छी और एखन हमरा संग हमर मित्र छथि ऋषि कुमार झा अर्थात ऋषि मलंगिया, और ई पूरा मलंगिया आर्ट प्राइवेट लिमिटेड के तहत जे छै से एहि बेर साज सज्जा या जे कार्यक्रम छै ओ पूरा हिनके अधीनस्थ छनि। बहुत बढ़िआँ काज कऽ रहल छथि। ऋषि भाई, बहुत बहुत स्वागत अछि। आओर की केना जे छै से पालममे एहि बेर अहाँ सब तैयारी कऽ रहल छी? अहाँ देखे लेलियै, मनोज जी एक बेर फोन आयल कि दुर्गा पूजा भऽ रहल छै। हम पिछला बेर आयल रही आओर कहलथि जे बहुत बृहद स्तर पर होइ छै तऽ एकटा बढ़िआँसँ हेबाक चाही। हम कहलियै हमर सौभाग्य हैत अगर माता दुर्गाके मण्डप अगर हमरा हमर कम्पनी अगर किछु करै, आयोजन करै तऽ बहुत बढ़िआँ। तऽ ई हमरा पूरा पूरा दुर्गा पूजाके भार दऽ देला जे अहाँ ई पूरा दुर्गा पूजाके मैनेज करियौ, तऽ हमरा बड़ा नीक लागल ई बात आओर बहुत खुशी भेल। अहाँ देख रहल छियै जे जेना हेतै कार्यक्रम, सप्तमी आओर अष्टमीके छै आओर सप्तमी अष्टमीके जे कार्यक्रम छै, तऽ हमरा लगैए एहि पालम ग्राउंडके वन ऑफ the best कार्यक्रम अखन तकके हेतै, से हमर प्रयास है। आओर बहुत सारा डिफरेंट जोनके कलाकार सबके हमसब बजेने छियनि आओर ओ सब एतऽ अपन अपन परफॉर्मेंस देथिन। हँ, तऽ नीक रहतै कार्यक्रम। हम तऽ आग्रह करबनि सब आदमी, अहाँ सब आउ, देखियौ केहन छै, की कार्यक्रम छै। कार्यक्रम तऽ हमरा सब करबैते रहै छी आ कार्यक्रममे अपन सहभागिता दैत रहै छियै दिल्लीमे, मुदा केहन लागि रहल अइ जे प्रायः अहाँके लेल ई पहिल अनुभव छल जे एतेक मैथिलानीके एक सङ्गे अहाँ कलश यात्रामे देखलियनि हेँ? किछु चाहब जे अपन एक्सपीरियंस जे शेयर करी। ई कलश यात्रा मतलब वर्णन नहि कयल जा सकैए। मतलब हम लाइफमे एतेक बढ़िआँ कलश यात्रा आओर एतेक मिथिलानीके एक साथ कलश लऽ जाइत हम नहि देखने छलियै। तऽ ई हमरा लेल एकटा अद्भुत अनुभव अइ, मतलब बयान नहि कऽ सकै छी। कलश यात्री सब प्रायः जे छै से दादादेव मेला ग्राउंडसँ दादादेव मंदिर आओर ओकरा बाद जे छै से सम्पूर्ण राजनगरके भ्रमण करैत मैयाके पण्डालमे ओसभ आबि गेल छथि आओर हुनका लोकनिक जे कलश छनि ओ व्यवस्थित कयल जा रहल छै। एहिठाम पूजाके ओरियान शुरू भऽ गेल छै आओर निश्चित रूपसँ जे दृश्य छै ओ अपने सब देख सकै छी जे कोन तरहक उल्लास, कोन तरहक हर्षोल्लास एहिठुनका जे भक्त लोकनि छथि हुनकामे देखना जा रहल अइ। लगभग 550, जेना अनिल जी कहने छलथि हेँ, 551 कलश माथपर लऽ कऽ अपन समाजके लोकसभ, आओर निश्चित रूपसँ ई बहुत नमहर तादाद होइ छै 551 मैथिलके एक जगह इकट्ठा कऽ कऽ। खास कऽ जहन एहन दृश्य, एहन झाँकी अपने सबके देखबाक भेटैत हैत, तऽ कतहु ने कतहु हमरा सब ई सोचबा पर मजबूर भऽ जाइत हैब जे की एहन दृश्य हमरा सब जे छै से गाँवमे देख सकै छियै या नहि देख सकै छियै। मुदा जतऽ हमरा सब छी ओहिठाम जाहि तरहक जे छै से ओरियान, जाहि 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 तरहक तैयारीमे हमरा सब लागल छी, ओ निश्चित रूपसँ जे छै से अपन सभ्यता संस्कृतिके अक्षुण्ण रखबाक दिस जे छै से एकटा सार्थक पहल कहल जा सकैए। हम राजीव जीसँ कहबनि जे कने कैमराके एम्हर पैन कऽ कऽ एम्हर पूजाके जे छै से सविस्तार शुरुआत, शुभारम्भ जे छै से भऽ रहल छै, तऽ इहो देखाबथि दुनू चीज। एक दिस जे कलश एहिठाम एलैए ओकरा कोन तरहे जे छै से जतऽ जयन्ती खसायल जेतनि, अर्थात जे प्रधान कलश छै, कलश प्रधान कलशके दुनू साइडमे कोन तरहे तमाम कलशके जे मैथिलानी लोकनि अनली है हुनका व्यवस्थित कयल जा रहल छनि आओर एम्हर पूजा पाठ जे छै सेहो शुरू भऽ चुकल छै। तऽ निश्चित रूपसँ हमरा सब 10 दिन जे छै से आब मैयाके अनुनय विनयमे हमरा सब लागल रहब आओर कखन भोर आओर कखन साँझ हेतै से प्रायः ओ किनको पता नहि चलतनि। आओर 10 दिन एकटा एहन उल्लास, एकटा एहन जे छै से सुखदगर समय हमरा सबके रहैत अछि जाहिमे हमरा सब अपन अन्न पानि त्यागि कऽ, अर्थात मैयाके भक्तिमे हमरा सब एहि तरहे डूबि जाइ छी जे हमरा सबके नहि भोजन पर ध्यान रहैत अछि, नहि प्यास लगैत छै। तऽ ई सिर्फ आओर सिर्फ जे छै से मैयाके महिमा छनि, ई मैयाके आशीर्वाद छनि जे भक्त सबके दैत छथिन आओर तकरे ई प्रतिफल छै जे हमरा सब पूर्ण रूपसँ 10 दिन मैयामे समर्पित रहै छी। आओर निश्चित रूपसँ साल भरि जे हमरा सब एक एक दिन गिन कऽ जे जाहि दिनके हमरा सब प्रतीक्षामे रहै छी, ओ आइ आश्विन शुक्ल पक्ष प्रतिपदा, अर्थात कलश स्थापन, आओर आइसँ हमरा सब 10 दिन जे छै से आब भक्तिमे डूबल रहब आओर ई भक्ति जे छै से हमरा सबके जीवनमे आगाँ बढ़बाक लेल अहिना प्रेरित करैत रहत जहिना मैया हमरा सबके आशीर्वादित करैत रहली अछि। हम तो 15, कम से कम 15 सालों से कलश भर रहे हैं यहाँ पे। जब जब से शुरू है जब से भर रहे हैं। किस तरह के उत्साह आप में? बहुत अच्छा लगता है यहाँ पर। अच्छा, और कैसे क्या क्या करते हैं, कैसी तैयारियां होती हैं, कैसे की? अब नवरात्रों की तैयारी तो बहुत बढ़िया से होता ही है। अब पहले तो साड़ी का वो चलन नहीं था, अपना पहन कर आते थे, अब तो एक जैसा करने के लिए लोग नहीं देते हैं। तो 9 दिन को छोड़ के आज का दिन का बताइए कैसे? आज का ही दिन आते हैं, फिर शाम को हम लोग आते हैं वो दीपक जलाने के लिए, फिर वो नवरात्रि के बाद वो कलश लेने आते हैं। 2-4 दिन पहिलेसँ सब अपन पूजा पाठके तैयारी, सामग्रीसँ तैयारी करै छै आ ओहिके बादमे जे छै ने कलश जे छै से उठबै छै। अच्छा, तऽ ई कलश यात्रा कतऽसँ लऽ कऽ कतऽ तक होइ छै, कते घंटाके, कते किलोमीटर, कते की? 1-1.5 घंटासँ 2-4, 2-3 किलोमीटरके होइ छै। तऽ केहन लागल? बढ़िआँ, बढ़िआँ लागल, मनोरंजन। एखन आचार्य जी छथि, जयशंकर मिश्र हिनकर नाम छनि, सझुआर के निवासी छथि। पहिले बेर अपने एलहुँ हेँ या एहिसँ पूर्वो जे छै से? भगवतीके महिमा कहल जाय एकरा तऽ भगवतीके महिमे हम कहबै, किया तऽ हमर जे स्टार्टिंग अध्ययनके भेल तऽ आइसँ नहि, हम बचपनेसँ अहाँके दुर्गा पाठमे जाइ छी आओर आचार्यत्वो कए सालसँ करबै छी। लेकिन भगवतीके एहन महिमा जे हर बेर हमरा एक बेर दू बेर जाइके मौका भेटै छल, फेर तेसर बेर कतहु अहाँके अपने कतहु रहै छलहुँ तऽ नहि भऽ सकै छलै लगातार। लेकिन एतुक्का महिमा एहन अपरम्पार छै जे एहिबेर हमरा चारिम साल छी, 2016सँ हम एतऽ, हँ, भगवती हमरा बजबै छथि तऽ हम एतऽ भगवतीके सेवामे उपस्थित रहै छी। चूँकि हमरा सब गाँवसँ दूर छी आओर गाँवसँ दूर जे छै दुर्गा पूजा चूँकि दू तरहसँ हमरा सब करै छी, तंत्रोक्त वैदोक्त दुनू करै छी, बहुत विधि विधान होइ छै, तऽ की एहिठाम ओरियानमे जे छै कोनो तरहक असुकर्ज, कोनो तरहक दिक्कत अबै छै? एहिठुमा मैथिल समाज छै आओर सङ्ग सङ्ग भक्तगण सेहो छथि। भगवतीके महिमा एकटा एहन चीज अहाँके नहि भेटत जे गाँवसँ गाँवमे ओ चीज होइत हेतै आ एतऽ अभावी होइत हेतै। ई भगवतीके महिमा कहबनि जे कोनो भी भगवतीके जे विधि विधान छनि ओहिमे कतहु अभावके बाते नहि छै, सब चीज परिपूर्ण रहै छै एतऽ। तऽ चूँकि एहिठाम बलि प्रदान नहि होइ छै। बलि प्रदान नहि होइ छै, ओ बलि प्रदान शास्त्रोक्त विषय छियै। ओहिमे अहाँके बलि प्रदानके मुख्य बिन्दु जे छै ओ तंत्र विद्यामे ज्यादातर मानल जाइ छै। कहलकै कि बलि प्रदाने पूजा या मग्नि कार्य महोत्सवे, ई मग कार्य छियै। एहिठुमा बलियो प्रदान हेतै, उत्सवो मनायल जेतै, सब चीज हेतै, लेकिन ओकर विधान छै। हमसब कुष्माण्डा बलि करै छियै, तंत्र विद्यामे जे छै से आओर पशु बलि होइ छै, ठीक छै, लेकिन एतऽ पशु बलि नहि होइ छनि, एतऽ कुष्माण्डा बलि चढ़ै छनि। तऽ जेनाकि अपने लोकनिके कहने रही कि दू तरहक पूजा करै छी हमरा सब मिथिलामे, तऽ तंत्र प्रधान चूँकि मानल गेलैए, तऽ जतऽ तंत्रोक्त पूजा होइ छै ओहिठाम निश्चित रूपसँ कुष्माण्डा सेहो हेतै आओर पशु बलि सेहो हेतै। आओर जतऽ जतऽ वैदोक्त जे छै से हमरा सब करै छी तऽ बहुत एहन जगह छै जे तंत्रोक्तो कऽ कऽ जे छै से कुष्माण्डाके बलि दऽ कऽ जे छै से ओहिमे पशु बलि नहि देल जाइ छै। तऽ ई तरहक चीज छै। पंडितजी अहाँ लागू अपना काजमे आओर निश्चित रूपसँ जे छै से देख सकै छियै भक्त लोकनिके जे छै से कोन उत्साह छनि, आओर अहिना ई उत्साह जे छै से साल दर साल बनल रहै, संस्था जे छै से अहिना उत्साहित भऽ कऽ जे छै से काज करैत रहथि। आओर एखन जे 3-4टा दिल्लीमे जे चिन्हित पूजा भऽ रहल छै ओकरोमे जे छै से बढ़ोतरी होइ, गाँवमे जे हमरा सब जे चीज करै छी ओहो निरन्तर चलैत रहै, कारण गाँव तऽ गाँवे छै। आओर निश्चित रूपसँ जे छै से चाहे ओ गाँव होइ या दिल्ली होइ, एखन हमरा सब एहि चीजमे अन्तर नहि कऽ पाबि रहल छियै जे आखिर ई गाँव छै या दिल्ली छै। तऽ ई हमरा सभक जे छै से कतहु ने कतहु अपन धरोहरके बचेबाक जे छै से एकटा प्रयास है, आओर ई प्रयास भगवतीके कृपासँ जे छै से सतत अहिना दिनानुदिन साल दर साल जे छै से जारी रहै। सहयोगी राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दादा देव मेला ग्राउंड, दिल्ली।